हँ ठीक छै, आनि देब, लेकिन हम पहिने हॉस्पिटल जायब, ओकर बाद रॉकेट आनै लेल जायब, से पहिने कहि दै छी हम। हॉस्पिटल? हॉस्पिटल में की छै भाई? अरे हमर बाबूजी के पैर झरक गेलन है यार, वएह हॉस्पिटल में भर्ती छथिन। लोल सेहो झरक गेल छनि कनी दूर तक। किया रो, केना झरक गेलखुन रो? अरे हमर बाबूजी की कहू, काल्हि एटीएम गेल रहथिन आ हमर मौसी लेल लहंगा चुनरी खरीदै लेल 2000 के नोट निकाललखिन आ जल्दबाजी में पर्ची के बदला नोटे फाड़ि कऽ फेंक देलखिन यार। राव बाय। वएह पर हमर माई हुक्का लोली से लोल झरका देलकनि। आब हॉस्पिटल में बेचारा भर्ती छथि, डॉक्टर सब जे छै से लोल पर दवाई लगेलकनि हेँ। राव बाय। की कहू, भरि दिन मटिया तेल हुक्का लोली में भी जे छै से हुक्का लोली भिजा कऽ रखने रही मटिया तेल में, जे साँझ में जाकऽ जे छै से भाजब पूरा गाँव में, मुदा एहिठाम हमर बाबुए जी के हुक्का लोली से लोली झरका देलकै हमर माई, तऽ की कहू आब हम। तोरो माय तऽ बड़ बदमाश छौ। क्या दिन हमहूँ बड़ मुश्किल से बचलहुँ हैं, पता नहीं केना अखन तक तोहर बाबू जिंदा छौ। की कहू, बाबूजी के बचबा के चक्कर में तो हम क्या दिन मार पीट खा लेलहुँ हैं यार अपन माई से यार। की रे छपरी सब, एहिठाम की कऽ रहल छे? लाइन मारऽ नहि जेबही की महिला कॉलेज? हरो करिया, महिला कॉलेज पर रोज तू लाइन मारऽ जाइ छरो दिवाली के शुभ अवसर पर? ओ एक्चुअली हमर बियाह नहि भऽ रहल अछि ने, तऽ कनी काल कऽ चलि जाइ छियै जे केओ पसन्द कऽ लिअ। आर के कॉलेज जायल कर ने, काज जल्दी भऽ जेतौ, एखन नया नया एडमिशन भेलैये। अच्छा, अहाँ कतऽ जा रहल छी से कहू पहिने। अहूँ कहीं आर के कॉलेज दिस तऽ जे छै से नहि जा रहल छी? है, हम सब कतऽ आब, हमर सबके तऽ उमर भऽ गेलै यार, देखै छी केशो पाकि गेल।